नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। 3 दिन राष्ट्रीय शोक घोषणा कयल गेल मुख्य प्रसंगसँ सरकार 3 दिन राष्ट्रीय शोक घोषणा केने अछि। बाढ़ि, भूस्खलन आ डुबानसँ 200सँ अधिक गोटे के मृत्यु भेलासँ सरकार राष्ट्रीय शोक के घोषणा केने अछि। सोमदिन बैसल मंत्रिपरिषद बैसारसँ राष्ट्रीय शोक के घोषणा करैत 3 दिन राष्ट्रीय झण्डा झुकाबऽ निर्णय समेत कयल गेल प्रवक्ता एवं संचार मंत्री पृथ्वी सुब्बा गुरुङ बैसार के बाद जानकारी करलथि। अहिना सरकार प्रधानमंत्री देवी प्रकोप उद्धार कोष में 1 अरब जमा करऽ निर्णय समेत कयल गेल अछि। बैसार में प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद के सबटा सदस्य के 1 महीना के तलब तथा सेवा सुविधा कोष में जमा करऽ निर्णय समेत कयल गेल प्रवक्ता गुरुङ जानकारी करौने छथि। अहिना बैसारसँ अवरुद्ध रहल सड़क तथा तत्काल सञ्चालन कर लेल पहल कर, महँगी तथा कालो बजारी नियन्त्रण में कडाई कर समेत निर्णय कयल गेल हिनकर कहब रहल अछि। असोज 10 गते से भेल वर्षा के कारण आयल बाढ़ि आ भूस्खलन में अखन धरि 209 गोटे के मृत्यु भेल पुष्टि कयल गेल अछि। मध्य प्रदेश के प्रदेश प्रमुख सुमित्रा सुवेदी भण्डारी समक्ष प्रदेश लोक सेवा आयोग आर्थिक वर्ष 80-81 में सम्पादन भेल कार्य सहित के विवरण समेट कऽ 5म वार्षिक प्रतिवेदन आइ पेश केलक अछि। मध्य प्रदेश लोक सेवा आयोग के अध्यक्ष शिवराम यादव प्रदेश प्रमुख के सचिवालय में आयोजित विशेष कार्यक्रम के बीच वार्षिक प्रतिवेदन पेश केने छथि। प्रतिवेदन ग्रहण करैत मध्य प्रदेश के प्रदेश प्रमुख सुमित्रा सुवेदी भण्डारी कर्मचारी के छनौट बढ़वा सहित के कार्य में प्रदेश लोक सेवा आयोग खेलने भूमिका के प्रशंसा करैत लोक सेवा आयोग काज केने में सामना करऽ पड़ल कठिनाई के विषय में सरकार के ध्यान आकर्षण कराबऽ जिक्र केलथि। स्थानीय तह के कर्मचारी संबंधित ऐन बनलो पर समय में नियमावली नहीं बनला के कारण से स्थानीय तह में कर्मचारी के पद पूर्ति संबंधी काम प्रदेश लोक सेवा आयोग अगाडि बढ़ाव नहीं सकला से नियमावली जल्दी आन प्रतिवेदन में आग्रह समेत कयल गेल अछि। नेपाल के लेल भारतीय राजदूत नवीन श्रीवास्तव जनकपुर धाम स्थित जानकी मंदिर में आई पूजा पाठ केने छथि। रविदिन जनकपुर धाम आयल राजदूत श्रीवास्तव जानकी मंदिर पूछि कऽ पूजा पाठ केलनि। हिनका जानकी मंदिर के उत्तराधिकारी महंत रामरोशन दास वैष्णव स्वागत सेहो केने छलनि। भारत के उत्तर प्रदेश के राज्यपाल आनंदीबेन पटेल के जनकपुर धाम भ्रमण के लऽ कऽ ओ जनकपुर धाम आयल छलनि। राजदूत श्रीवास्तव राज्यपाल पटेल के जनकपुर धाम में स्वागत करबाक लेल आयल छलनि। हिनका संगे वीरगंज स्थित भारतीय वाणिज्य दूतावास के महावाणिज्य दूत देवी सहाय मीना, वाणिज्य दूत तरुण कुमार, वाणिज्य दूत संतोष ठाकुर समेत जनकपुर धाम आयल छलथि। राज्यपाल पटेल के जनकपुर धाम भ्रमण स्थगित भेलाक बाद राजदूत श्रीवास्तव आइ काठमाडौँ घुरल छथि। भारत से आनल गेल 35 टन अवैध प्याज सहित के ट्रक सर्लाही प्रहरी नियंत्रण में लेने अछि। मलंगवा नगरपालिका 8 स्थित JH 02 BM 2981 number के 16 चक्के ट्रक नियंत्रण में लेल गेल अछि। प्याज के बिल बीजक आ प्रज्ञान पत्र नहीं रहला से उक्त ट्रक नियंत्रण में लेल गेल सर्लाही के प्रहरी प्रवक्ता दीपक श्रेष्ठ जानकारी देलनि। हिनकर अनुसार नियंत्रण में लेल गेल 35 टन प्याज 28 लाख मूल्य बराबर के रहल अछि। ट्रक अंदाजी 60 लाख बराबर क जमा 88 लाख के सामान रीतपूर्वक कार्यवाही के लेल चालक सहित राजस्व अनुसंधान कार्यालय पथलहिया 12 पठायल गेल डीएसपी श्रेष्ठ जानकारी देलनि। राजेन्द्र महतो नेतृत्व के राष्ट्रीय मुक्ति क्रांति नेपाल 77टा जिला में जिला संयोजक मनोनीत केलक अछि। पार्टी अध्यक्ष महतो के अध्यक्षता में काठमाडौँ में उपलब्ध केंद्रीय नेता सबके उपस्थिति में भेल बैसार से 77टा जिला में जिला संयोजक मनोनीत कर निर्णय कयल गेलै। बैसार से हाले भेल अविरल वर्षा बाद के बाढ़ि भूस्खलन से पीड़ित के सहयोग कर 77टा जिला के संयोजक के आग्रह कयल गेल कार्यकारिणी सदस्य केशव झा जानकारी देलनि। जाहि अनुसार धनुषा में राजेश चौधरी, महोत्तरी में अवधेश प्रसाद, पर्सा में राजेश शाह, बारा में अमरदेव यादव, रौतहट में अवध लाल राय, सप्तरी में दीपेंद्र चौधरी, सर्लाही में विनोद शाह आ सिरहा में सत्यनारायण यादव के संयोजक के जिम्मेवारी तोकल गेल अछि। राष्ट्रिय मुक्ति क्रान्ति नेपाल पार्टी यह असोज 1 गते घोषणा कयल गेल छल। 2080 फागुन से राष्ट्रिय मुक्ति क्रान्ति नेपाल नाम से विभिन्न अभियान चलि रहल छल त उक्त अभियाने से पार्टी में रूपांतरण कयल गेल अछि। सांसद सब प्राकृतिक विपद के पूर्व तैयारी आ उद्धार के काम समय में होबऽ नहि सकला से बड़का जनधन के क्षति भेल जिक्र केने अछि। मंगल दिन सिंहदरबार में बैसल प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था समिति बैसार में ई सब गोटे मौसम पूर्वानुमान अनुसार बड़का वर्षा होब आंकलन कयल गेलो पर वएह अनुसार के पूर्व तैयारी आ उद्धार के कार्य समय में होब नहि सकला से बड़का जनधन के क्षति भेल जानकारी करौने छनि। बैसार में सांसद गगन कुमार थापा पूर्व तैयारी आ उद्धार के काज में भेल आलोचना के स्वीकार करैत उद्धार आ राहत के काज के थप प्रभावकारी बनाव सरकार के सुझाव देलनि। विपद के समय सरोकार वाला निकाय के प्रमुख सब प्रभावकारी भूमिका खेलन नहीं सकल हिनकर सेहो कहब छल। थापा रात्रि बस संचालन नहीं कर निर्णय कयल गेलो पर संचालन कयल गेला से झ्याप्ले नदी में बड़का विपद भेल कहैत एहि के छानबीन होबऽ पड़त मांग केलनि। संगे रासपा सभापति रवि लामेछाने विपद के पूर्व तैयारी नीक संग होबऽ नहि सकल आ विपद के बाद राजमार्ग में अल्पत नागरिक के सहज ढंग से उद्धार होबऽ नहि सकल आरोप सेहो लगौलनि। अहिना राष्ट्रिय जनमोर्चा के सांसद चित्र बहादुर केसी काठमाडौँ में उद्धार के काज में समय लागल आ एहिसँ बड़का क्षति भेल जिक्र केलनि। बाट अवरुद्ध भेल समय हवाई भाड़ा निकै महग भेलासँ एहिके नियंत्रण कर ओ सरकार के ध्यान आकर्षण सेहो करौलथि। छलफलको विषय मात्र भएर हुँदैन। यसै गरिकन नकुकै विषयका सन्दर्भमा पनि मैले अस्ति सर्वदलीय बैठकमा पनि सुनेको हुनाले गर्दा आज ती कुराहरू सरकारको तर्फबाट आयो भन्ने मैले अनुमान लगाएँ यहाँको छलफलको आधारमा। यो विषयको सन्दर्भमा पनि त्यहाँ प्रहरी लगायतको जुन अधिकारीहरू पुगेको भन्ने विषयको सन्दर्भमा छ। मलाई लाग्छ गृह मन्त्रालयले यो दुइटै विषय, यो दुइटै फरक फरक विषयहरू हुन्, तर विषयको सन्दर्भमा यसको सत्य तथ्य के हो भन्ने कुराको बारेमा यसलाई छानबिन पनि गर्ने, यसमा राजनीतिक नेतृत्वले आफ्नो आफ्नो कमजोरीहरू छ त्यो कमजोरीलाई स्वीकार गर्ने, राजनीतिक नेतृत्वले ठिक ढङ्गले गर्न खोजेको तर कसैले नगरेको हो भने पनि कसले नगरेको त यो सिडे साहबले नगरेको, सिडे साहबले नगरेको भन्नु पऱ्यो, प्रहरी प्रमुखले नगरेको प्रहरी प्रमुखले भन्नु पऱ्यो, कसैले कसैले जिम्मा लिनुपर्छ। कसैले पनि जिम्मा नलिने भयो भनेदेखि भने हामी यस्तो हो यस्तो हो भन्नेतिर जान्छ। यो बारेमा प्रधानमन्त्री नै फर्काउनु भएको छ, मन्त्री परिषदको बैठकहरू बसेको हामीले सुन्यौँ। तत्काल यसका बारेमा चाहिँ बैठक बस्ने, छलफल गर्ने, यसको तुरुन्तै यसका बारेमा थप छानबिन गर्ने र जो दोषी हो दोषीले कम्तीमा चाहिँ दोषको भागीदार यो हो भन्ने त भयो। यो तयारी गर्न सकेनौँ भन्दाखेरि कहिले के हुन्छ, मानिसहरू खाली खुट्टा हिँडेर दौडिरहेका छन्। हवाई भाडाको कुरादेखि लिएर सबै कुराहरू आएको छ, काहीँ कतै पनि तपाईँहरूले चाहिँ पहल गर्न सक्नुभएको छैन। कुन कुन स्रोत साधन भएर त प्रहरी प्रमुख कहाँ हुनुहुन्छ अहिले? इमर्जेन्सी पर्दाखेरिको प्रहरी प्रमुख कहाँ हुनुहुन्छ? प्रधानमन्त्रीलाई सोध्ने मेरो हैसियत छैन, तर पनि कागजले लेखेको ताम्रपत्र उद्घाटन गर्नुपर्ने बेला थिएन प्रधानमन्त्रीज्यूको, मेरो त्यो हैसियत होइन उहाँलाई सोध्ने, तर ध्यान आकर्षण त हुनु पऱ्यो नि। देशमा इमर्जेन्सी परेको छ भने प्रहरी प्रमुख कहाँ हुनुहुन्छ? एनएनआ आरआरएमएको चिफ, न्यूनीकरण प्राधिकरणको चिफ कहिले कहाँ जानुभयो? अझ कहाँ हुनु पर्थ्यो? कुन बेलामा हुनु पर्थ्यो? कमाइ बोर्डको बैठक 24 घन्टा कति बजी मान्छे उठ्यो? यहाँलाई 4 बजे कतिसम्म मैले फोन गरेँ, म यहाँ भन्न चाहन्न। कसको फोन उठ्यो? जनताले कहाँ कल गर्ने? 1149को बारेमा जानकारी छ कसैलाई? केही पनि जानकारी छैन। त्यो बेलामा आपत परेको दिनमा को को कुन पनि कर्मचारी कुन पनि ठाउँमा कहाँ थियो? त्यस पछाडि भएर आपत परिसकेपछि चाहिँ सर्वदलीय बैठक तपाईँहरूले बस्नु भयो, के भयो त्यसले? त्योभन्दा अगाडि जानकारी हुँदाहुँदै तपाईँहरूले त्यो जानकारी त्यस्तो बैठक बस्नुभयो। कुराकानी जलविद्युत केन्द्रको बाँधको बारेमा जानकारी आएको छ, सबै बताएको छ, कुन कुन ठाउँमा भनेर भनेको छ, सबै चिज भएको छ, जानकारी छैन भनेर त्यसरी उम्किन पाइन्छ? यस्तो भएन। इमर्जेन्सीका बेलामा हो मुद्दा पनि याद गर्नुपर्ने हुन्छ। भिभिआइपीको सवारीमा सुरक्षाको लागि हवाई सुरक्षा पनि याद गर्नुपर्ने हुन्छ। एकातिर सुरक्षा संवेदन, यो चाहिँ आपतकाल परेको छ, संवेदनशीलता छ भएर तपाईँहरू चाहिँ स्वीकार पनि गर्नुहुन्छ। त्यहाँनिर राष्ट्रिय शोक भन्यौँ नि त हामीले, मतलब केही आपत परेको भन्ने त आएछ नि त। जब आपत परेको बाटो सबै बन्द छन्, लाइफ लाइन मान्छेको बन्द भएको छ, जाने ठाउँमा मान्छे जान पाएका छैनन्, एयरपोर्टमा मान्छेको जाम भएको छ भने त्यस्तो आपत परेको बेलामा तपाईँहरूले भिभिआइपीको लागि एयर ट्राफिक बन्द गराएर सबैतिर बन्द गराउनुपर्छ। हिजो कति बजीसम्म फ्लाइट उड्यो? यति कुरालाई हामीले आपत परेका बेलामा गर्नु पर्दैन। भने चाहिँ सरकारले तयारी गर्नु पर्थ्यो, त्यो ढङ्गको तयारी त सरकारले गर्दै भएर त सरकार त के तयारी थियो मलाई थाहा छैन। त्यस कारणले आगामी दिनमा यस्ता कुराहरू नहुन्। दूर दराजमा त अब सरकारको समयमा पहुँच पुग्न सक्दिन्थ्यो, काठमाडौँमा त त्यस्तो नहुन पर्ने भन्ने हामीलाई लाग्थ्यो। पहिले पनि मैले गृहमन्त्रीज्यूलाई सोधिहालेँ, एउटा टिनको छानामाथि 4 घन्टा गुहार माग्दा पनि काठमाडौँमा यस्तो किन भयो भनेर मैले सोधिसकेँ। त्यस कारणले अब आज मैले यातायात मन्त्रीज्यूलाई पनि देख्न चाहेको थिएँ, देखिनँ। यस्तो पर्यटन मन्त्रीलाई यस्तो अवस्थामा बाटोघाटोको यस्तो बिजुली भएको बेलामा प्लेनमा त्रिगुणा भाडा मिल्छ। अहिना अन्य सांसद सब तीनू तह के सरकार के ध्यान राहत पुनर्स्थापना आ उद्धार में केंद्रित होव परत, पीड़ित सबके जल्दी सहयोग कर धारणा रखने छलथि। नेपाल बार एसोसिएशनक अध्यक्ष गोपाल कृष्ण घिमिरे अपना ऊपर दायर भेल अवहेलना मुद्दा के डटि कऽ सामना करब जिक्र केलथि। मंगलदिन बार में पत्रकार सम्मेलन करैत घिमिरे अपना अभिव्यक्ति के लऽ कऽ मुद्दा चलायल गेल कहैत बार डटि कऽ सामना करत जिक्र केलनि। ओ अदालत के होच्याबो कोनो बात नहि बाजल आ न्याय परिषद केने गैर संवैधानिक काज के विरोध मात्रे अपने केने धारणा रखलनि। न्यायालय में भ्रष्टाचार रहल बात एहिसँ पहिनका प्रतिवेदन देखेने अवस्था में भ्रष्टाचार के विषय में अपने बातल बात सब स्वाभाविक रहल हिनकर कहब छल। अभिव्यक्ति पनि केही स्वरमा आयो कि यो गैर संवैधानिक छ, यो गैर संवैधानिक कामको डिफेन्ड गर्नु हामीले हुँदैन, यसलाई खारेज गर्नुपर्छ भनेर बोल्नुभयो। जहाँसम्म मेरो अभिव्यक्तिलाई लिएर अहिले चाहिँ मलाई मुद्दा चलाइएको भनेर मैले पनि सुनेको छु, के रहेछ अहिलेसम्म मलाई जानकारी त भएको छैन, तर मेरो अभिव्यक्तिलाई लिएर भनेर हिजो न्याय परिषदको एउटा विज्ञप्तिमा मैले सुन्न पाएँ। अब के अभिव्यक्ति रहेछ त्यो उहाँहरूले भन्नु होला र त्यसको जवाफ म अदालतमा दिउँला, किन मेरो प्रतिवादी भनेर देखिसकेपछि जीवनमा पहिलोचोटि आफ्नो विरुद्ध प्रतिवादी भन्ने शब्द प्रयोग भएर मुद्दा चलेको अवस्थाको विद्यमानता छ। त्यसैले गर्दाखेरि म त्यहाँ अदालतमा जवाफ दिनेछु। हामीले अदालतलाई हुच्याउने कुनै पनि कुरा गरेका छैनौँ। अदालतको मर्यादा बढाउनको लागि न्याय परिषदद्वारा भएको गैरकानुनी कामलाई कन्डेम गर्नको लागि हामीले यी शब्दहरू बोलेका हौँ। प्रधान न्यायाधीश न्याय परिषदको अध्यक्ष हुनुहुन्छ, अब न्याय परिषदको अध्यक्ष हुनुहुन्छ, संवैधानिक परिषदको सदस्य पनि हुनुहुन्छ। अब संवैधानिक संस्थामा बस्ने अनि मुद्दाको रहमा यो बोलिएको होइन कुनै पनि शब्द, यो चाहिँ न्याय परिषदले गरेको काम क्रियाकलापको सन्दर्भमा बोलिएका शब्द हुन्। त्यसैले गर्दाखेरि यो विरोध गर्न पाइन्छ। हरिकृष्ण कार्की प्रतिवेदनमा स्वयं ओ मर्यादित तवरसँ विरोध जारी राख आ न्याय परिषद के कोनो कदमसँ बार विचलित नहि हैत धारणा सेहो रखलनि। नेकपा एमाले सरकार के प्राकृतिक विपद तथा राहत कोष में 50 लाख रुपया जमा कर निर्णय केलक अछि। मंगलदिन काठमाडौँ में बैसल एमाले सचिवालय बैसार से मंत्री परिषद के सोमदिन के बैसार प्रारंभिक रूप में 1 अर्ब उक्त कोष में जमा कर निर्णय संगे पार्टी के दिस से 50 लाख रुपया जमा कर निर्णय कयल गेल महासचिव शंकर पोखरेल जानकारी देलनि। प्राकृतिक विपत्ति के स्थिति में सबके दिस से उद्धार राहत आ स्वयं सेवा के काज में लागब बैसार से निर्णय समेत कयल गेल अछि। अहिना बैसार से घायल सबके सहज इलाज के साथे राहत के प्रभावकारी बनाब आ अवरुद्ध सड़क सुचारू कर सेहो सरकार के ध्यान आकर्षण करायल गेल हिनकर कहब अछि। संगे प्रधानमंत्री के अमेरिका भ्रमण उपलब्धि मुलुक रहल आ औपचारिक संगे अनौपचारिक भेट से नेपाल के अंतर्राष्ट्रीय छवि के उजागर कर काज भेल निष्कर्ष निकलल महासचिव पोखरेल जानकारी देने छथि। केही समय अलमल भए पनि त्यसपछि राज्यका निकायबाट विपत्तिमा परेका नागरिकहरूलाई उद्धार गर्ने, सुरक्षित ठाउँमा राख्ने खालको काम अगाडि बढेको र अब चाहिँ त्यसलाई व्यवस्थित गर्ने खालको काम चाहिँ बाँकी रहेको। खास गरी पहिलो अत्यावश्यक काम भनेको चाहिँ राजधानीसँग जोड्ने लाइफलाइनहरू अवरुद्ध भइरहेको अवस्थामा त्यसलाई सुचारू गर्ने कुरामा सरकारले पहिलो प्राथमिकता दिनुपर्दछ। चाडपर्वको सिजन सुरु हुन थालेको छ। उपत्यकाबाट ठुलो सङ्ख्यामा मान्छेहरू आफ्नो घरतर्फ फर्कने क्रम सुरु हुन्छ। यस्तो अवस्थामा चाहिँ यातायातलाई व्यवस्थित गर्ने कुरालाई पहिलो प्राथमिकतामा राख्नुपर्दछ। त्यस हिसाबले लाइफ लाइनलाई सुचारू गर्ने कुरामा सरकारको विशेष जोड हुनुपर्दछ भनेर भनेका छौँ। राहत र उद्धारको काममा पार्टी कार्यकर्ताहरूलाई परिचालन गर्न भनिएको छ। अर्कोतर्फ राज्यका तर्फबाट चाहिँ राहत र उद्धार कोषमा चाहिँ राज्यले 1 अरब छुट्याउने खालको काम गरेको छ। त्यसमा चाहिँ पार्टीका तर्फबाट पनि 50 लाख रुपियाँ पार्टी कोषबाट चाहिँ उपलब्ध गराउने खालको निर्णय भएको छ र खास गरी प्रतिनिधि सभा र प्रदेश सभाका मान्य सदस्यहरूका तर्फबाट पनि कोषमा सहयोग गर्नका लागि अनुरोध गर्ने भन्ने खालको कुरा भएको छ। आजको बैठकको विपदसँग सम्बन्धित विषयहरू यिनै हुन्। अर्कोतर्फ चाहिँ प्रधानमन्त्रीको अमेरिका भ्रमण अत्यन्त उपलब्धिपूर्ण रह्यो। औपचारिक अनौपचारिक भेटघाटले स्वाभाविक रूपमा नेपाल बैसार में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली संयुक्त राष्ट्र संघ के 79 महासभा में अपने केने संबोधन आ अहि क्रम में भेल दू पक्ष भेंटवार्ता आ कार्यक्रम संबंध में बैसार के अवगत सेहो करौने छलथि। प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था समिति राहत तथा पुनः स्थापना के काज तदारुकता के साथ कर सरकार के निर्देशन देलक अछि। सिंहदरबार में मंगल दिन बैसल समिति बैसार से संभव भेल धरि सबटा उपाय लगाकर प्राकृतिक विपद में पड़ल नागरिक सबके राहत तथा पुनः स्थापना के काज तदारुकता के साथ कर सरकार के निर्देशन देल गेल अछि। अहिना अवरुद्ध रहल सड़क संजाल सब यातायात के साथ चल सक जहिन मरम्मत कर, हवाई भाड़ा बढ़ नहीं देव, खाद्यान्न के मूल्य वृद्धि होब नहीं देव सरकार के ध्यान आकर्षण करायल गेल समिति सभापति रामहरि खतिवड़ा जिक्र केलनि। अल्पत रहल यात्रु सबके तत्काल उद्धार करैत गंतव्य में पहुँचाब लेल आ थप जनधन के क्षति होब नहीं देव सब तैयारी कर संगे बैसार से सरकार के निर्देशन देल गेल हिनकर कहब रहल अछि। खाद्यान्न, तरकारी, फलफूल आदि सम्पूर्णको मूल्य बढ्न नदिन र पीडितहरूको लागि राहतको छिटोभन्दा छिटो व्यवस्था गर्न नेपाल सरकारको ध्यान आकर्षण गराउँछौँ र त्यो गर्न सरकारलाई निर्देशन दिन्छौँ। विभिन्न बाटामा अलपत्र परेका यात्रीहरूलाई तुरुन्तै उद्धार गरी गन्तव्यमा पुर्याउन पहल गर्न र थप जनधनको क्षति हुन नदिनका लागि आवश्यक सबै तयारी गर्न नेपाल सरकारलाई निर्देशन दिने। बैसार में गृहमंत्री रमेश लेखक सबके मिलकर विपद के चुनौती के सामना करैत नागरिक के सहज जीवन यापन में लागऽ पड़त जिक्र केलनि। ओ खोज उद्धार आ प्रतिकार्य के लेल तैयार रहल अवस्था में प्राकृतिक प्रकोप के घटना भेला से खोज उद्धार आ प्रभावकारी रूप में भेल उल्लेख केलनि। गृहमंत्री लेखक प्रभावित सबके अस्थायी आवास बनाबर रकम देब निर्णय भेल अनुसार 3 दिन भीतर पहिल किस्ता उपलब्ध हैत जिक्र केलनि। अहिना घटना में मृत्यु आ बेपत्ता रहल नागरिक के परिवार के राहत देब जानकारी देलनि। राहत उद्धार गर्ने कुराका निमित्त पनि तयारी हालतमा रहने निर्णय हामीले नगते नै गरेर सम्बन्धित निकायहरूलाई यसको जानकारी गराइएको अवस्था हो। परिषदले 2081 असार 31 गतेका दिनमा एउटा निर्णय गरेको थियो। के निर्णय गरेको थियो भने प्राकृतिक प्रकोप अथवा विपदमा परेर यदि कोही मानिस बेपत्ता भयो भने त्यो बेपत्ता भएको 10 दिनसम्म यदि फेला परेन भने उसको परिवारलाई पनि 2 लाख रुपियाँ राहत दिने भन्ने निर्णय गरेको थियो। मृतक तर बेपत्ता मात्रै भएको स्थितिमा पनि हामीले त्यो पनि निर्णय गऱ्यौँ। 14 गतेका दिनमा प्राधिकरणको कार्यकारिणीको बैठकबाट मृतकको परिवारलाई 2 लाख रुपियाँ राहत दिने र बेपत्ता भएको मानिसलाई पनि यो मन्त्री परिषदले गरेको निर्णय अनुसार भनेको 10 दिनसम्म पनि पत्ता लागेन भने 2 लाख रुपियाँ परिवारलाई राहत दिने भनेर हामीले निर्णय गऱ्यौँ। यसरी क्षतिग्रस्त संरचना सबके जल्दी से जल्दी निर्माण कर सरकार के ध्यान केंद्रित रहल हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला के 500 रुपया से घटल अछि। आइ सोन के दाम तोला के 500 सँ घटि कऽ तोला के 1,60,000 में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। काल्हिखन सोन के दाम तोला के 1,60,500 रहल छल तऽ अहिना आइ चाँदी के दाम सेहो घटल अछि। चाँदी आइ तोला के 15 रुपैआ सँ घटि कऽ तोला के 1,925 रुपैआ में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारतीय अभिनेता गोविंदा के गोली लागल अछि। जांघ में गोली लागल बाद ओ अस्पताल भर्ना भेल छनि। आइ अपन निवास विमानस्थल प्रस्थान करऽ लागल समय गोविंदा के बंदूक चलला सँ हिनका अपने गोली लागल अछि। ई जान अनजान भेल दुर्घटनावश रहल दावी समेत कयल गेल अछि। तऽ गोविंदा एकटा शो के लेल कोलकाता जा रहल समय ई दुर्घटना भेल अछि। गोविंदा के मैनेजर शशि सिन्हा कहलथि ओ लाइसेंस सहित के बंदूक दराज में रहल छल। अचानक बंदूक नीचा में गिर कऽ चलल छल तऽ हुनकर जांघ में गोली लागल अछि। डॉक्टर सब गोली शरीर सँ निकालि चुकल आ अखन ओ खतरा मुक्त अवस्था में रहल सिन्हा जानकारी देलनि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।